दू भाग में बटल मिथिला या नेपाल भारत के जोड़बाक लेल एक बहुप्रतीक्षित रेल परियोजना जयनगर जनकपुर रेल परियोजना के ताजा अप टू डेट लग अपने सभक बीच आयल छी। तऽ चलू अपने सबके जानकारी के तरफ ल चलै छी, लेकिन ताहिसँ पहिले अपने सबसे निवेदन करब, जँ पेज पर नया छी तऽ पेज के फॉलो करी या चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब करी। तऽ चलू ल चलै छी अपने सबके जानकारी के तरफ। जयनगर जनकपुर रेल परिचालन के प्रतीक्षा दुनू तरफ के सीमावर्ती निवासी, भारत आ नेपाल दुनू तरफ सीमावर्ती के निवासी के बेसब्री से इंतजार है। आ जयनगर जनकपुर रेल परिचालन जे है से बीरबल की खिचड़ी बनल है आ नेपाल सरकार कुंभकर्ण के नींद में सुतल छल। नेपाल सरकार के कुंभकर्ण के नींद से जगाबऽ के लेल जनकपुर के आसपास के निवासी साथे खुजरी के निवासी सेहो विगत किछु दिनसँ आंदोलन कऽ रहल अइ कि अहाँ सब जल्दी रेल परिचालन करू। साथे नेपाल के जे प्रदेश नंबर 2 अइ जिसके अंतर्गत जनकपुर अबैया तऽ ओहिठाम के मुख्यमंत्री के आ नेपाल सरकार के सेहो एगो विज्ञप्ति के माध्यमसँ निवेदन केलनि कि जल्दिए रेल परिचालन करू। एहि सबटा के मद्देनजर रखैत पिछला मंगल दिन यानी कि 30 नवंबर के नेपाल के पूर्वाधार तथा यातायात मंत्री रेणु कुमारी यादव सड़क मार्ग से आबि कऽ इनरवा स्टेशन के निरीक्षण केलनि। उनका संग में और उच्च अधिकारी छल, जाहिमे नेपाल रेलवे के जीएम निरंजन कुमार झा आ और गण्यमान्य व्यक्ति सब बहुत रास व्यक्ति उपस्थित छल। साथे जे इरकॉन कॉन्ट्रैक्टिंग कंपनी है भारत के जे रेल पटरी के निर्माण केलक ओकरो अधिकारी उपस्थित छल आ कुछ भारत के अधिकारी सेहो उपस्थित छल। पूरा निरीक्षण केला के बाद संवाददाता सब जे पुछलनि कि विलम्ब किया भेल तऽ ओ बतौलनि कि जे नेपाल में एकटा कानून नहि छल रेल के लेल तैं विलम्ब भेल। आब जे है से नेपाल में रेल के कानून पास भऽ गेल आ किछु पेंच और बाकी जे एक सप्ताह के अंदर ओहो फरिया जायत। ताहिके बाद जे संवाददाता पुछलक कि जे अहाँ तऽ कर्मचारी हटा देने छी फेर रेल परिचालन केना करब, तऽ हुनका कहनाम हिसाबसँ जे पहिलुका जे कर्मचारी छल जे ओतेक प्रशिक्षित नहि छल, साथे ओ सब उपस्थितो नहि छल, तऽ आब नया नियुक्त कयल जायत आ ओकरा सबके 17 दिन में ट्रेनिंग 17 दिन के ट्रेनिंग के लेल भारत भेजल जायत आ बहुत जल्दी ट्रेनिंग कऽ कऽ वापस चलि आओत। भारत सरकार सेहो हमरा बढ़िआँ सहयोग भेट रहल अइ। ओकर जे अधिकारी छल उपस्थित ओहो सबसँ विश्वास जतौलनि कि भारत सरकार हमरा सहयोग कऽ रहल अइ तऽ बहुत जल्दिए हम जे से रेल परिचालन कऽ लेब। हुनका सब पुछलनि संवाददाता कि की हमसब उम्मीद करी कि एहि वर्ष यानी कि दिसंबर के अंत तक हम रेल परिचालन भऽ जायत, तऽ ओ कहलक कि रेल परिचालन एहि साल भऽ जायत ई पूरा उम्मीद करी। लेकिन साथमे इहो बतौलनि जे ई कानूनी पेंच साथमे प्रशिक्षणवला काम ई सब पूरा करऽमे 1-1.5 महीना लागि जायत। जँ 1-1.5 महीना लागि जायत तऽ अहाँ जोड़ि सकै छी कि जे नवम्बर समाप्त अइ दिसंबर चालू अइ तऽ जँ 1.5 महीना लागि जायत तऽ भऽ सकैए कि एहि साल नहि जनवरीमे प्रारम्भ भऽ जायत। तऽ जेनाकि चारू तरफ हल्ला छल कि जे विवाह पंचमीमे मोदीजी आबि रहल अइ आ रेल परिचालन भऽ जायत, तऽ ई उम्मीद नहि करी कि विवाह पंचमीमे रेल परिचालन हैत। आब उम्मीद ई करी कि भऽ सकैए कि तिला संक्रांतिमे रेल परिचालन भऽ जायत। जेनाकि कहलक 1.5 महीना के बाद, तऽ 1.5 महीना अगर सीधा सीधा पूरा पूरा लागि जाइए तऽ। साथे हम इहो बता दी जे इनरवा स्टेशन जकर निरीक्षण ई सब केलक ओहिठाम जे है से एक जोड़ी डीएमयू ट्रेन विगत 1 वर्ष से ऊपर से खारे जे नेपाल सरकार खरीद कऽ कोंकण से लौने अइ आ परिचालन नहि भऽ रहल अइ, तऽ ओहिके निरीक्षण केलक। आ आब जे है से उम्मीद करी कि एहि साल के अंत तक या जनवरी में नया साल में प्रारम्भ भऽ जायत। या चारू तरफ जेना हल्ला कऽ देने छल जे बहुत रास वीडियो बनाबऽवला सब बिना कोनो पुख्ता जानकारी के ई हल्ला कऽ देने छल कि मोदीजी आबि रहल अइ आ विवाह पंचमी में जे है से रेल परिचालन भऽ जायत। ताहिपर हमरो इच्छा भेल कि हम वीडियो बनाबी, लेकिन हमरा पासमे कोनो पुख्ता जानकारी नहि भेलाके कारणसँ हम जे है से वीडियो नहि बनेली। लेकिन जेनाहिए जे है से पुख्ता जानकारी मिलल अपने सबके बीच वीडियो लऽ कऽ अयली। तऽ एहि प्रकारके विशेष विशेष मिथिलांचल के खबरि, मिथिलांचल के जानकारी, साथ ही हमरा पेज पर हास्य व्यंग एवं बहुत रास तीर्थ दर्शन सेहो अबैत रहैए। तऽ अपने सबसँ निवेदन करब कि जँ पेज पर नया छी तऽ हमसब छी मिथिलावासी पेजके फॉलो करी आ या यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करी आ एहि प्रकार से विविध प्रकार के वीडियो के आनंद लेत रही। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।